हमारी ओरिया हो गैया, हमारी ओरिया करवट फेरा हो गैया, हमारी हमारी ओरिया करवट फेरा हो गैया, हमारी हमारी ओरिया। अते तोर हम सेवा करै छियौ आ से हमरा सेवा के नेवा नहि दै छक। आय दूध गोंगिया के नहि दोहै हौ, दूध गोंगिया के। ओ दादा। अरे पोता, जाइ छियै पढ़ै लए। रे हम तऽ इएह चाहै छी कि तू पढ़ि लिख कऽ नीक लोक बन, संस्कारी धिया पुता बन। पढ़ै छियै नहि तऽ? हाँ, तें ने तोरा हम ललमुनिया मैडम के कोचिंग में नाम लिखा देने छियौ। ओ दादा ओ। आँय? कहलियै कि पाइ दे न। रे पाइ तू की करबिही? हम तऽ महीने महीने ट्यूशन के पैसा दऽ अबै छियै मैडम के। जो तो हम जबो निकलबा कुलकुला खाय दुआरे पाइ मांगे छियै। ओ कुलकुला खाय दुआरे नहि? हाँ। रुक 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 रुक। दे न। कोटा में देखे दे, देखे दे। खाली अरे बा 20 टकिया हो बउआ रे। लबन लबन। जा, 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 जा। लबन। रे 10 रुपया ला ना, हम खैनी के पुड़िया। जा हम खेबै कुलकुला। बुझियौ। आ एगो कागजी खाली देबै, बुझला? फेर काल्हि नहि देबौ, कल के साथ आइयो दऽ देलियौ हम। हाँ, एखन जे। हाँ, जो। एतबे में हेतै। धिया पुता के संगे नहीं रही है ज्यादा देर, पढ़ाई पर ज्यादा ध्यान दी है। तो पढ़ाई नहीं छियै, मैडम से पूछिए, हम सबसे टॉप नंबर में छियै हम अखन पढ़ाई में। टॉप नंबर में छी? ओ। चमस पोता, चमस चमस चमस। अहिना तू टॉप नंबर लाबैत रह, ना, ना। हमर जे सीना के ऊंचा करैत चल रह। पढ़ाई ले। अये ले, जुना लाल आबि गेली। हाँ। ए, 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 केकर बेटा छह तू रे? हम दारा सिंह के बेटा है। कथी के? दारा सिंह के पोता। ओ दारा सिंह के ई पोता भेलै कि बेटा भेलही? पोते छियै। ओ। हाँ। दारा सिंह ठीक आदमी है का, ठीक। देख हमरा पोता संगे ज्यादा खेला खेली में नहीं टाइम के खत्म करी है। ठीक छै, ठीक, नहीं पढ़ाई खेलबै। लिखाई पर ध्यान दिए। पढ़ाई द्वारा हमरो भेजै छियै। हाँ। ये दारा सिंह के पोता भेली तऽ बाप के की नाम भेलौ? पारा सिंह। पारा सिंह के बेटा भेली तू? हाँ। देखियौ, देखियौ, देखियौ। रे हम तऽ दुनू आदमी चौके पर बराबर रहै छियै ताश खेलैत। बुलबा चिन्हबो नहि कले ने ल। नहि चिन्है चल, चल, चल। निकाल। चल, जल्दी चल पलक। हाँ। ए, एक से तू पैसा ले। हो ले, ले लिए ना। 20 रुपया ले लिए, देखै छी। एगो चल, एगो खैनी। हाँ। आ शिखर लऽ ले। सही बात कहै छै, चल, एगो हाँ। खैनी आ शिखर लऽ लेबै। आ हे, हम केना लेलियै पैसा से तोरा पता हो दादा से? हाँ। हे, दादा के कहलियै कि दादा हो दिया ना कुलकुला किनबै, तऽ छटाक चिन बीच तकिया देलकै। कहलकै कि एहिमे कहाँ खुल्ला, तऽ हम कहलियै पुला दऽ दे हमला, तऽ दऽ देलकै हमला। हाँ। चल ने, चौक पर आ तू- दोकान छै। चल, हम सब दिन हमही लऽ के पैसा जाइ छियै। काल्हि आ तू हम कहाँ- आनबै। कहाँ कहियो लऽ के हम आबै? काल्हि आनबै। आ चल, नहि आनबी तऽ कल बात तोरा देखा देबो। सब दिन हमही तोरा खैनी आ गुटखा खियैयौ। हमहूँ खर्च करबो तऽ उधारी हम लऽ लेबो अपन दोकान में। हाँ तऽ चल। हाँ। तू लऽ लिअ उधारी, हम ले पाइ के। हाँ, ठीक छै। हाँ, हमर नाम नहि कहिए, एकटा उधारी उ लेतै। नहि, नहि, तोहर नाम क्या छौ? चल। मॉर्निंग मैडम। हाँ मॉर्निंग मॉर्निंग, लेकिन तू ही दोनों आया और बच्चे कहाँ है? ए मैडम आ गए हैं, हाजिरी बना दीजिए। अरे मैडम हाजिरी बना दीजिएगा। अरे इतने लेट करके तुम आती हो तब कहता है हाजिरी बना दो, हाजिरी बना दो। अब बकरी चला के आए हैं। मैडम आपको पता नहीं है, हमारे दादा ने गाय पोछा है अब भैंसी छे पोछा है, तो हम भैंसी के पोखर में नहा के आ तकर बाद दूध दुहा के दूध पहुंचा के हम आए हैं। उसका ठेका लिए हुए? हाँ? ए मैडम जब चुपचाप ले आओ। ट्यूशन का टाइम होता है ना, जितने बजे से जितने बजे कहेंगे उतने की बजे ठीक है आएंगे ना। ना। तोरा कथी भऽ गेलौ? ए, ठीक आँय? छै ने। कनिको तमीज हौ कि नहि हौ? आँय? ए तू हमरा तमीज सिखबै छी गे? हमरा से बेसी लसर फसर केला तऽ कथी मुँह कान फोड़ देबो हम। एहन थोपी मारबो कि जेबे गुरे कहो हमर। तोली बहिनी हमला मारबी? ये ठीक छी ने। कथी छी रे? ये कथी करै छियै? भागले आय। के भागे? आते ही जो है काम काम करने लगा। चल सब बच्चों। मैडम, ई लड़का सब बदमाशी करै छै। हाँ, चलो। मैडम, ये भी छेड़ रहा है हमको। की कहै छी अब मैडम बच्चा है, के? क्या कर रहे हैं? कथी कहै छी मैडम के गे? जे तू करै छी। गे, ओहि मैडम के हमर दादा ने 2000 रुपया देने बुझली कि नहि तऽ हम सब फ्री में पढ़ै छियै मैडम हमर हमर खुद कर्जा लखने तऽ हमरा पर मैडम बात कहीं ने कहीं बाजै लए देखाइए देबै एखन तिये चलो फोफी कुमारी हाँ मैडम अरे तुमको उसमें होता है हाँ जी मैडम ऐसे जो है सो चलो लाओ लिख चलिए चलिए मैडम अहाँ के पेन कतऽ गेल अरे तुमको पता नहीं है हमर कॉपी छोड़ रात में ए जो है लबल लबल नहीं बात कनका रात में पीछे जो ले है ले सो गए अब पता नहीं कौन जो है बिल्ली उधर से आया मुंह लेकर के बस मुंह में लगाया लेकर चले गए बिल्ली कन देखियो तेल कॉपी के हाँ झूना हेलो ना यस सर बेसी बदमाशी करबी तू अरे इधर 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 हाँ? बैठल बैठल ज्यादा तुम हो गया है टीचर हो गया है हाँ मैडम सीखते हैं टीचर ने हाँ? बाप जठा जल्दी रखो बैठ बैठ वहाँ ये सब दीदी। पूछते हैं बैठ करके तो। ये तो अब से कह दै छियौ तू अगर नहीं पढ़ै छै तऽ हमरा शांति से पढ़ऽ दे बुझलिही कि ने तोरा जिका लफुआ नहि छी हम आ तोरा जिका बदमाश नहि छी हमरा पढ़ऽ पर ध्यान हा आ बेसी लबर लबर करब तऽ मार थप्पी से मुंह कान फुला देबो हम फुला ये देबो बेसी बादल नहीं कर हट के बैठ तू। के फाइ देबो जा के ओतऽ बैठ। उला देबो शांत रहो मैडम देखियो ना नहीं पढ़े ने हमरा पढ़ा दे हा शांत रहो बच्चे मेरा फोन आ गया हेलो पढ़ते हैं तो हाँ ऐसा है ना एक्चुअली जो हम आज ब्लॉक नहीं आ सकेंगे क्योंकि मेरा बहुत ज़रूरी काम है हाँ, जी सर हाँ, हम कल आएंगे ले झुनाला हाँ ले खैनी खेबी ले हाँ कनी लाए कनी ए लगबै छियौ मैडम वो कि नहीं हो हाँ। तुमको लाज शरम नहीं लगे हा पढ़ा आबै छी कि खैनी खाइ ला आबै छी ये आ तोरा अते की जाओ? छोट बच्चा भऽ के तू खैनी खाइ छी कनिको शरम नहीं आबै हौ तोला बाप के की जाओ पहिले ई फिर बात हमर बाप के नाम नहीं लिय रे तोरा नीक के लागी कहै छियौ तोरे भलाई हो ए, अते छोट चुप। बच्चा में खैनी खाइ छै तऽ आगे बात जाके की करो। करबी गार्डिंग तू नहीं करने वाले हैं देखी लो अपना दुनू के लाके गाड़ी चले। छंटकाल छिकबै सुधरल बाप के बिगड़ल बेटा सब कही के नहीं आप क्या सूझ रहे हैं बाप के तो हम कुदानबे नहीं करे छै जाल हमर बाप बाजे तऽ थोती पकड़ के उठा के बजाल दै छियै आ तोला सबके गुदाने वाला छौ गे रे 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 तोरा के पढ़ाई ले पठाइ छौ कि खैनी खाइ ले पठाइ छौ आइ आवारा से खाली रहै छी घुमैत फिरैत देबै आ चैन सब ने नहीं पढ़ै छै तऽ हमरा कम से कम पढ़ऽ दे बुझली कि ने तोरे जकाँ नहि छी हम फालतू के फ्री में पैसा नहीं दै छी हम पढ़े ला आबै छी आ मैडम पढ़ाई क्या करबै करतै? तब एगो तोरा हम चली। शिकायत करै छियौ क्या मैडम बच्चा क्या ला कर पते नहीं छी तू। मैडम क्या तुम तो चुप ही रहो कहीं न कहीं ना ठोठिया देंगे तू कथी छी हाँ ठोठिया देंगे अरे। बोलेगा अरे कहलियो नहीं अगर छौड़ा पते नहीं छै तऽ हमले पता ले ना बॉयफ्रेंड बना ले हमरा कनिको शरम नहीं आबै हौ तोरा से कते बड़ छी हम शरम नहीं आबै हौ आँय तोली के नहीं तो अले हमरो मालूम है कौन कि बॉयफ्रेंड आए गर्लफ्रेंड के साथे की सब होए हमरा सब मालूम है की होय है ए अरे की कहले बॉयफ्रेंड ते तोरा पता हो होय की है कनि कह ना अरे ओते केना कोइ दियो खोलि के अरे लऽ जेबो तोरा गाछीमे घुमेबो फिलेबो आ आ एक जगह ई लहलिया वाला खेत में बैठ के अना के एकदम बढ़िया से बतियेबै दुनू गोला मजा आबि जेतै हमरा लऽ जेबी रहरिया वाला खेत में तऽ तोरा की बुझाइ छौ बेसी कहि दै छौ बैठ चढ़ कने बाज तऽ मुंह कान फोड़ि देबो हम आ जाके तोहर बाप रे छोड़ तू बदमाशी करबी हिया कर देबी कि देबिया रे जीवनलाल मार मार के भगा देबो हम मार मार के भगा देबो अखन मैडम के आवे धन आब देख मैडम के कहै छै तोरा घर पे जाके तोहर बाप के कहबो हमरा से हट दूर हटल से दूर हट गे बैठबै नै तोरा बाप के लिखल छौ घर जाके बैठ तोरा ना। बाप के लिखल छौ तोरा बाप के हाव तोरा बाप के छौ अरे पढ़े वाला जगह है बुझली कि ना तोरा नशा करे वाला नहीं जेनाहिते तू दै छी मैडम के रुपैआ तऽ नहि हमहूँ दै छियै ककरो तो जाके लमदानी हमरा नहि से छै अलग हमरा बैठ भगा देती हमरा ला आबि के नहीं बैठ बुझली कि ना हमरा पढ़े के हा ले जुनालाल ले ज्यादा बुद्धि नहीं करते है हम भी लगा रे देते तोरा तू हमरा से हट के बैठ खाली मने हट के बैठ हमरा तो से धारे जो मर जा लबड़ फटका छोरा तोरा रुक तू तोर तू बाप रुक। के जाके कहबो तोर बाप के जाके कहबो का दो बोल दे क्या क्या होगा तोरा मार तो आपका पीटेंगे अत्ते कोई ना बोलिएगा रखिए ए छड़ी बेटी बाग ना ओ तो हम मार देबो हमरा तोरा छोड़ दे तोरा छोड़ दे छोड़ दे ए छड़ी ए कुत्ता कमीना के कखन छोड़ छोड़ जा तो तोरा हम छोड़ै छियै भाई तू छोड़ै छी कि हम छोड़ै छी बात तोरा कऽ लैहे। क्या हुआ क्या कर छा कहे झगड़ा करती हो तुम दोनों? मैडम देखियो ना पहले पढ़ावे कि खैनी खाए आवे है खैनी खाता है रे की कहली कोच ले है क्या? अरे इतने छोटे छोटे तुम बच्चे हो, तुम लोग अभी देखो तो मोच का पानी भी नहीं आया है, अभी तुम खैनी खाता है। हाँ खैनी खाते। रहीस बाप का बिगड़ल बेटा सब मार सटका से चरसा फाड़ देंगे। ए, मुंह में डाल देंगे, मुंह में डाल देंगे तू खैनी। हाँ एक बार बोलिएगा तो सही बात बोला है तू। तुम से बात करो लड़का, मेरा मैडम के मुंह पर तुम थूकेगा। हाँ। चलो उगलो, फेंको फेंको थूक। मैडम सबसे बिगड़ल, सबसे बिगड़ल ई है, ई सबसे बिगड़ल ई है के गुंडा के संतान। मैडम मैडम देखिए मैडम, अखन ते हम थोती पकड़ के बजा देंगे। यानी कि देखिए बजिएगा। अरे तुम हमको दस थोड़ी पकड़ करके फेंकेगा। अरे मैडम के पाई साथ देते ऐसा हैं बात। पाई, हमारा दादा पाई देता है, पाई आपको दिया। तब पढ़ाते हैं। तुम्हारे दादा पैसा दिया तो तुम खरीद लिया है क्या? मोर से कटा से- ए, मारो मैडम और मारो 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 क्या कर ले? मारो टांग हाथ पैर को कहियो नहीं कते पढ़ेला ने पढ़े ने पढ़ते नहीं, मारो मारो टांग दू, टांग घुमा दू, टांग घुमा दू। देखिए ए के मटकी लोली पित्ती हमार जो छोटा सा कहीं तो भगवान रे कुछ नहीं तो। छोड़ दिया। तुम्हारे जैसा बच्चा मेरा ट्यूशन में नहीं चाहिए। भन्ना मार को भन्ना मार को। भागो यहाँ से। जो ना चलो बस्ता हट जो हट हट दादा के कहले उजाइल दे तो उजाइल घोल के जाओ ने क्या कर लेगा? मुंह जानते हैं कौन पोता आखिर के। तुम तो आइबे नहीं करो। जाओ दादा। जा रहा तू। धोतिया निमजानी बेच खाओ के जने के माले जने जने जाए दादा के कर। कैसा कैसा बच्चा सब चले आता है। सुनो कॉफी। हाँ मैडम। जलकुमिया। जी मैडम। चुपचाप जो है सो बस जैसे हम कहते हैं वैसे करो, पढ़ाई करो। जी मैडम। बस ऐसा ऐसा बच्चा मेरा नहीं चाहिए। भन्ना ऐसा मारी ऐसा मैडम, बच्चा भन्ना मेरा भगा शादी दे। कर देते हैं। बदमाशी करे से मैडम। बदनाम करेगा जो बोलेगा ललमुनिया मैडम जाते हैं ललमुनिया कोचिंग में कैसा पढ़ाता है। ने पढ़े छल ने पढ़ दै छल, बदमाशी करे छल बीचे में। ई कोन धोथिया के बकरी जे ई मकई के मुड़ देलक हन? आय देखियौ त, देखियौ त, आय 4 5 6 गो दांत के जे धाई धाई बकरी सब मुड़ देलकै हन। आँय? बकरी सबके अपन अपन ध्यान नहीं दै है, आ हमरा खेती में हुला दै है क। आँय? धोथिया निर्धनिया सब मकई के कमठौनी कऽ रहली हन। आ घड़ी घड़ी बकरी छोड़ि दैया, घड़ी घड़ी बकरी छोड़ि दैया। दादा कौआ रे तू ना ला जा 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 रे की भेलौ? आँय दादा जा दादा ओ दादा दादा ओ दादा। अरे बा पोता हमर नंगरा रहल हन, की भेलौ? ई धोतिया मैडम हमला टांग तोड़ देलका। टांग तोड़ि देलक? केहन चिकन चेलो विकलांग क देलका। रे कोन मैडम के तू बात करै छ? कोन मैडम के? इहा धोतिया मैडम हमला टांग तोड़ देलका। केहन चिकन चेलो विकलांग क देलका। बाप रे बाप, हमरा पोता के साफे टांग झूल रहल हन, बुझाइ कर एक भ गेलै। कचकई ओइ धोतिया मैडम के छोड़बै नहि हम। या टांग पर ए, धाय धाय हमरा आँय, तू सब ने कुछ कहली छक रे? आँय नहीं पूजक नहीं लजे। हे तू ने तू ने गलती केलही रे? न हमरो मारलक गाल पर। बाप रे कहाँ गाल पर। अरे बाप, तू दालि के फोड़ि देने है। चलता चलता ओ हम देखै छियै का। आँय ई बेटवा दही मास्टरनिया आँय हमरा पोता के मारत। आँय चलता रे, चलता रे दास सिंह के पोता। चल चल। चल आय। बदमाल मालक दूगो जली चले ना। हाँ हाँ। वह दुनू जली हमरा माल खुआ देला नहीं ले जुनला। ओकरा तो हम जे सतोना पुरखा के उठेबै आ बैठेबै। आय हमरा पोता के मारत उ बेट खाऊ की मास्टरनिया। दोचिया दोचिया। जानी छैया दाई। तू नहीं गाड़ी पढ़ी हम गाड़ी पढ़बै। नहीं हमरा टांग तुअल ओकरा से उताने खुरी चलि जेतै से के लखबा धो लेतै तुलकी चलि जाय हेजा चलि जाय ओकरा से के ऊपर में। हमरा पोता के मारलक ना टांग के टेढ़ कऽ देलक हन। 15 के 15 15 के 15 15 दूना 30 15 दूना 30 15 तिया 45 15 तिया 45 15 चौका 60 15 चौका 60 15 पचे 75 15 पचे 75। ए खराब करब अहाँ के 79 आ यहाँ पढ़ाबै छी 15 पचे 75। आय आय की बुझै छै यहाँ हमरा पोता के मारे वाली यहाँ हमरा पोता के। सुनिए। ए खिचाइ तो पिचाइ देब अहाँ के। मेरा जिया मास्टर निया। बेवकूफ गार्जियन आप हैं। यानी बुढ़ी के पता नहीं है ढोराईपुर के ढोरबा के पता बोले चूना लाल। वो बच्चा पढ़ने वाला है दोनों तो उसको सही सही हम पढ़ाते हैं लेकिन आप जो है सो बच्चा को यही ज्ञान देते हैं पढ़ने वाला है। खाली जो माँ इसको अनार के जूस पियाता है बुझा कि नहीं बुझा आ देह में खून जो है बनाया है नहीं तो हमारे पोता कोरोना के बीमारी में मर गया रही आई आ केकरा यहाँ मारा केकरा। तो इसको हम किस लिए मारे सो तो नहीं पूछे। क्या बताया आपका बच्चे? अरे पूछिए दोनों बच्चे से जो आपके बच्चा क्या गलती किए जो हम मारे। ये धोतिया सब क्या बाजेगा एकरा तो बियाह शादी नहीं होगा आ जे आएगा बियाह करने के लिए उठा मतलब छोड़ देगा इसको छोड़ देगा। आप ही जानते हैं बहसल बाप के बेटी सब है ये सब सही है ये सब बहसल है शरीफ बाप का शरीफ बच्चे सब है लेकिन आप जो है सो एकदम बिगड़ल दादा और बिगड़ल पोता। ये मुंह में लगाम लगाइए कौन का खाना सीना से में कौन से यार इनका मशीन और मेरे लाइफ मन या तो मन वही बी होकर सी बी कम फास्ट स्टेशन खुशी नहीं कौन सी कौन सी। यानी कि आप गार्जियन होकर के भी इतने भारी भारी गाली बकिएगा। मैडम हम है ना आपको सोचना चाहिए। गाली देगा नहीं अरे गाली देने वाला काम किया है आप। आए इसको भी चूतर पर मारा है चूतर लाल हो गया। ये है आपको दारा सिंह के पोता और पारा सिंह का बेटा। ज्यादा मोबाइल कहानी हमको ट्यूशन पर मत सुनाइए। भागिए यहाँ से। तो सीधा ठोठी धर देगा। भागिए यहाँ से यहाँ से मेरे को भागिए यहाँ से चले जाइए यहाँ से यहाँ से जाइए। अरे कौन आ रहा है आपके कोचिंग में? मेरा पोता का नाम काट दीजिए रजिस्टर पर से। आज से मेरा पोता यहाँ नहीं पढ़ेगा। सही बात कहलखिन मैडम। सही बात कहलक मैडम अहाँ के पोता के कथी गलती किया? बैठ के खैनी खाइ है लड़की सब के छेड़े है तो नहीं कान करे के पोता। अरे खैनी खाया तो मेरा पैसा का खाया तोरा बाप का खाया है की तोरा बाप का खाया है? ए ढोराई बाबू आपने पैसा दिए बच्चे को भविष्य आप खराब करते हैं। हाँ। कुछ खाने वाला देते कुरकुरा देते बिस्कुट देते चॉकलेट देते आए किशमिश देते ये सब देते बना देते। पीरी गांजा दारू तारी सब मेरा खानदाने पी रहा है तो मेरा पोता पी लिया तो कौन बड़का। लेकिन बच्चा का मोच का पम भी नहीं आया है अभी से इसका जो है सो सेहत का क्या होगा? कलेजा जल जाएगा फेफड़ा जल जाएगा। ज्यादा मत सिखाइए मैडम जी। चलते हम चलते बिगा रहे तो पोता की करते दो दे पोता। ए लो ए तू चलिया हम लावे तके हमरा दूल्हा पर तक चलिया तकल बाद हम तोरा वह रास्ता में जाय है। ओ ये ने फेकना के बेटी आधा वाला ईंटा फेंक का कपार फाड़ दिए। हां फाड़ दिए कैसा दिमाग का खराब है एकरा बाप से। आप गार्जियन है कि गार्जियन मारे देबै आब मैं इस महीना का पैसा नहीं दूंगी। ए सर दीजिएगा चला आई वो हम यहां तक देखै क्या क्या समझ लिया है का नाम का हम आई वो देखै कपार फोड़े साथ ही मत गार्जियन था। चलो बैठो। महा छोटा गार्जियन था। देखिए तो बच्चा का दोनों बच्चा का भविष्य खराब कर रहा है ऐसा ऐसा गार्जियन। ऐसने ऐसने गार्जियन जो है सो बच्चा का आगे नहीं बढ़ने देता है। देखिए देख लिए दर्शक बंधु केहन केहन जे से गार्जियन एखनो जे से युग में छे। देखियो यो आखिर उ बच्चा जे नशा पानी कर रहल छे ओहि बच्चा के जिंदगी खराबे भ रहल छे ने। तो जे गलती जे छे से उ कलखिन हन से गलती अहाँ सबके हाथ जोड़ कऽ कहै छी। अपना अपना बच्चाके मोन नहि बढ़ाइयो, अपना अपना बच्चा पर ख्याल रखियो और ओकरा पर निगरानी करियो और आगे भविष्यके बढ़ाबैके कोशिश करियो।